दीदी खेथिन ने खेलने ने बहन। बुढ़िया खेलका? नहि। बुढ़िया नहि खेलकै? नहि। आ मुँह धोइ छियै तब ने खेबै। तू खा लेलह? हँ। सएह देखी तऽ आँय, जाबे अथी बुढ़िया नहि खाइ छै ताबे हम नहि खाइ छियै, आ तू पहिलुका आमदना तूहे खा लै छह की? आँय, एतनो संस्कार नहि सिखेलकऽ? भूख लगल हम खा लेलियै। अच्छा जा, बुढ़ियाके ताकि कऽ लाबऽ गऽ। बुढ़िया कतऽ गेलै? बुढ़िया खेबे नहि केलकै आ पहिलैये खा लेलकै। इहो मेन बात छै, बुढ़िया अङ्गनोमे रहै तब ने। अखन तक मुँह धोइते छह तू? तऽ हम अखन मुँह धोइ छियै, तू खेलही? नहि, हम नहि खेलियै। तू नहि खेलही तऽ खेबही नहि? अखन नहि खेबै हम। अखन नहि खेबही? नहि, हम अखन नहि खेबै। खाइ जा। जाइ छियै, हमरा भूख लागै छै, मुँह धोबै तब ने खेबै। आ तू सब खाइ जा जा गा। जा कनिया, तू ओहि छोटकियो कनिया के कह खा लेतै। छोटकी कनिया खेलको, ओकरा बेसी भूख लगल रहै छै। खेलकै? हँ। कर खेनार पिनार खेलकै? खेनहार पिनहार खाओ आ नहि खाओ से ओकरा रहै छै मतलब। अखन एलै हमरा पूछै जे खेथिन नहि। हम कहलियै बुढ़िया कहाँ छै? बुढ़िया रहतै, बुढ़िया खेतै तब हमहूँ खेबै। खाइ ने, हम भूखले रहियै। अच्छा खेलऽ, बड़ बढ़िआँ। की करबह, खा दहक, बच्चा छै तोहर, बच्चा छियै। अच्छा कोइ बात नहि, खा देथिन। हँ, की हेतै, भूख प्यास लगलै खा लेलकै, की करबह, खा दियौ। अरे बो की कहै छै, ककरो कोइ हिस्सा खाइ छै? हिस्सा नहि खाइ छै। लेकिन ओकरे सोचैके चाही जे माँ नहि खेलक, दीदी नहि खेलक, खेनहार नहि खेलक तऽ नहि खाय। कम से कम पूछि लेतै ने कि हँ दीदी, हिनका आरके अखन नहि छथिन, हमरा भूख लागल छै तऽ हम खा लै छियै। अङ्गनामे छथिन तऽ ककरा से हम पुछतियै? अच्छा जा, हम आबै छियै, पूरा कए कऽ हमरो दिहऽ खाय लए। तू सब खाइ जा जा, हम नहि खायब अखन, हमरा नहि यऽ भूख। हम कखनो नहायब सोनायब, गोसाइ पितर करब तब हम अपन खायब। तू आओर जाउ, अहाँ आओर खाउ गऽ, जाउ। ठीक छै, हम जाइ छी। फेर हमरा बात जाय पड़त। एहन कहूँ लोग देखलहुँ, एकदम पहिलहिए भोरे खा लै छियै। कोइ खा नहि खा, कोइ मतलब नहि। एको बेर नहि बूढ़ सूढ़ खेलकै कि नहि खेलकै, पेटमे लोग भेल। आँय, एते उमर बीत गेल हन, पहिले बुढ़िया नहि खाइए तब तक हम खाइ नहि छियै। आँय, आ आइ जे मौगी आर एलै से बाप रे बड्ड तेज। एहन कतहु हम लोग देखलहुँ? आँय, भूख से तऽ लगैए एकदम, बाप रे बाप, पेट मकलाही पैसल छै। आइ कतऽ गेलक? लाबऽ खाय ला। जतऽ बैठे छै ततऽ बैठले रही। लाबऽ खाय ला, लाबऽ, भूख लागल यऽ बड़ी कसि कऽ। दालिओ आओर नहि करतै, सब दिनके खाली तरकारी भात, तरकारी भात। सुभिस्ता लगै छै ने बनबैमे, बस बना लै छी। या बात ने, कतऽ गेलै ई बुढ़िया? हमरा आगूमे राखि देलकै आ बुढ़िया खेबे नहि केलकै, भगले फिरै छी। खा लैत ना। तोरा खाय नहि छै, हम नहि खायब अखन। किया, कथी भेलनि? गैस बनि गेलनि से? नहि, हम नहाय लए जाइ छियै, स्नान कऽ के तब गोसाइ पितर करबै तब खेबै। तू खा। कथी लए ओहि कनिया पर बजै छहक जे पहिले खा लै छै? की हेतै खा लेलकै तऽ? लोभ दब छै, ओते हुनर नहि छै। तऽ हुनर सिखतै ने से हमर तऽ दियादनी की कहै छै, अखन तक नहि खेलकै हन, हम केना खा लेबै पहिले? से समझा दहक। आ बच्चा छै, अखन नैहरामे भोरेके खाइत हेतै तऽ ओकरा आदत छै बनल भोरेके खायके। हम आर खाइ छियै 12-2 बजे मुँह धोइके, तऽ केना करतै? भूख ओकरा नहि बर्दाश्त भेलै, खा लेलकै, की हेतै, खा दह। अच्छा कोई बात नहीं, तऽ हम की कहै छियै तऽ ओ सिखतै ने, मतलब धीरे धीरे। हँ, ओकरा समझा दहक जे पहिले तू नहि खइयै तऽ हमरा आरके खिया दिया, आ सेहोमे सबेर तूहूँ टा खा लेबहक, हम कखनो खेबै, तू टा खा लेबहक तब ने ओकरो कहबह खा ले। कहै छथिन बुढ़िया सब पहिले खेबे नहि करै छै, तब कोना खाइ छथिन? बुढ़िया के हेबे सोर पारलियै, कहलियै खो तू, तऽ बुढ़िया कहै छै हम अखन नहि खायब, हम फेरो बाध जेबै, ताहि दुआरे हम खाइ छी, कोनो हम अङ्गनेमे नहि ने बैठल रहबै। खा ले, जाय जा जा, जतऽ जेबह ततऽ, हम जाइ छी नहाय लए। माँ ये की भेला अनिया? आय बात लगै छौ तू जे एते बजै देखी तऽ पहिले तूहे देखी तऽ ई भात पिछड़ै छै, देखी पिछड़ै छै। तोरा बरबर ओकरा अखन लुरि छै, बुद्धि छै, ओ सब तऽ नैहरामे खाइत हेतै, खेलैत हेतै, 2 दिन 4 दिन देखा दहक न। अखन एते रौदामे जे जेबै हम अथी सरिसो उखाड़ै लए, मरिए जेबै, पेट गुड़गुड़ करतै। नहि जेबह नहि जा, भोरेमे जइह, भोरेके सुति उठि कऽ चलि जइह। आ ई भात जे बनेने छै देखक चाउरे छै, हम तऽ आओर खेबै तऽ अपकार कऽ देतै, तऽ ओकरा तू समझा देबहक, देखा देबहक। देखी देखी पहिले तू देख लही, देखी कथी छियै? केस छियै। आँय ओकरा आँखिमे धार नहि रहै छै से, मतलब नीकसँ करबै देख कऽ तब बजै छै, तऽ तू कहै छी ओ बच्चा छै। देखी पहिले देखी केस भात अहिना चाउरे छै, तरकारीमे केस छै, केना के खेबै? की करबै, हमरा तऽ कुछो फुरबे नहि करैया, आब जे छै से ककरा करबै, की करबै, बदलि लेबै, हेतै बदलल? से तऽ नहि हेतै बदलल। नहि हेतै बदलल, 2 दिन 4 दिन अपना चूल्ही लग बैठके ओकरा सिखाबह, लबधब कनिया छै, ओकरा सिखेबहक नहि तऽ ओ केना बुझतै? लबधब कनिया छै तऽ 4 दिन 5 दिन सिखा देलियै तऽ नहि हेतै कयल? नहि। कनी लोक देख कऽ सब्जी आर काटै छै। कथी करू हल्ला करै ठीक है? ई हरदम सुतले आरू रहै छै, देखी तऽ कथी पहिन कऽ सुतल रह। लाइट में दाले पीलिए ना तो अखनी तक हमरा भूख भूखले नहीं, लस तो नहीं देखाइ छै, कोना देबै छै? नहि नहि, काल्हि नटुआ आरू बनल रहौ। अरे बचेलाल कथी की पिन्ने छी? जे कोनो तऽ बजै छी, हमरा बुझाय देखेबो नहि करै देखी छी। ने पानिओ आर के उझलि देती। कोनो दी गे हैया छियै रे, ताहि दुआरे भना अकलाहा के बकलाहा अरे! कनिया भए गेली नीक ई भेल। नाइटी केना पिन्हली रे? ए हम कुलता पिन्हने छियै गे, लाइट में होतै होतै गाँव पिन्हलियै कुलता, तऽ तू कहै छी कि दोसर रुको कहै छी। गए गए, अरे कुर्ता नहि छियौ रौ। तऽ हमरा मुँह पर कोइ पानि मारलक, हमरा भोग खोलतै तऽ हम पूरा आँगुर लेतियै गे। आँय देखी तऽ आँखि पर कहि दे छीतै लेतै या कपार पर ढालै लेतै पानि। देखी गए, देखिए है, देखिए। तैयो नहि ई देखी ने केना केना छौ, देखी ने कनी हमरा लत तो नहि देखाइ छै, खूता खमी तऽ बीते मे गालि देने छै। नहि पियेतै तऽ जान से ऊपर पी लै छी। आब खुलि गेलो पी लै छी। भोग, आब भोग खुलि गेलो गे, आँखि मे कलू कलू लगै छै गे, भूख नहि छीट देली बुलिया तू गे। आँय ओ आँखिमे नहि, ओ सुतल जे छली ने उठली नाटक करत छै, बहु के देखबैत रहै छौ। ई ककर कुलता दिए ई गे? की छियौ? ई नाइटी पिन्हने छी? लाइट मे पिन्है के मौगी कतऽ पिहिन लेने छै इएह से देखी गे। गे कुलता, हम कहलियै कुलता पिन्हने छियै गे। करो खोलि ले, लोक हँसतौ। आब खोललो ने लाइट मे बुझली, काल्हि होली तले ने 5 गो बोतल पीलियै ने ते तैल गेलै थे, उतलबे नहि करै तो छलै। 5 गो तोरा हम बार बार कहै छियौ ने जे दारू नहि पियेतै, तोरा एते खाय लए बैठबै। एते तू दारू किया जहाँ पियै कि खाय लए बैठे छै कि एनाहिते दुनू प्राणी नटंगी करैत रहै छै। एगो भात कए देतौ चौरट्ठे तऽ तरकारी मे रहतौ केस, तऽ ओ उम्हर से नाइटी पहिन कऽ निकलतौ ले। हमरा नथामे तले बुझलियै बैग मे पिन्हा हम खोल लेती तू। खाय के मोनो नहि होइत रहैया, आ केना केना करैत रहै छी? छै, एको बेर खाइयो नहि दैया। हाँ अरे ओ नींद बना पिन्ह लेलियै गे। हम आयल छलियै नता का कुला छलियै भूत भेल छलियै तऽ अपन हम कहलियै कुलता छै तऽ हम पी लेलियै हम खोलि कऽ आबि जाइ छी। बाबू गे बाबू नाटक दुनू प्राणी करैत रहै छै। हे खा देता जहाँ की खा ला बैठे छै कि एनाहिते करैत रहै छी। ककरा समझेतै? अहाँ जाते ने खेती ने ओतऽ हला के जाय छै। बाप रो बाप रो बाप ओंठ लग लगैया कि जेना लसकि जाइया लेकिन की करब भूख तऽ तते जोर न लागल यऽ न खाय तऽ पड़बे करब। कोंठ लग लगैया गारा लगैया तेहन भात अपने से बना कऽ खेबै। चल जाओ बाध हम अपने से बना कऽ खेबै। बात देख ले हम बात जेबै नहीं जायब ना तऽ मुँह के बंद केने रहू। अब भए गेलै दुनू दबा के झगड़ा तुलू बौ के नहीं समझाबै छै एगो में केस रहै छै भात के चारा ठेके के रखे रखनो रहै छै। हमरा जहिना तहिना ने करबै हमरा सिखा दे करे के बाजै छै एकर अथी लाजो होइ छै। कथी के लाज हेतै? ठीक है तऽ कहि दी पेट भरल छै खा ले नहीं तऽ बोलत छै हम ठीक होइ छै हमरा लागे तब हमरे लग परसि के रखनो रहै छै। तऽ तू क्या चुप छी? तबे गलत हो जाए ना के खा ले बैठे छी कि एनाहिते सब करऽ लगैया। तबे गलत है तीमन ताती ओए ना ओए ना तबे खा लेते थे। कथी होय छ तोरा? हे हमरा किछो नै छै हम खा लेबै देखी केना मुंह झर झर के बजै छै। नै बजै तो या बजै नहीं तू एते बजै छ कथी ला? हम त सुनै छियौ ओहिठिना एते बजै छ कथी ला? एते बजै नै जरूरी छै। हमरा चैन से नै खा दै छौ कनी भात के लिबिया के खा लेतौ त नै हेतौ। एते जे रीसा रीसी करबह त तुरंते भिन भिन भऽ जेबह। तू बर्दाश्त नै करबह। ए बीन भए देबो ना त 1 किलो के तवल खेतौ ई हंडी थने के पेट थने 1 किलो के खेतौ तब खेबै ना 5 किलो का 5 किलो के खेतै। अखनी एक थाली भात थलबे नै करता 5 किलो के खाइत भात। एना नै बजक तू जेठ छ उ छोट छै ओकरा बुते बार बार गलती हेतै। कनी ध्यान देतै ना ध्यान देतै से खेतौ हम दाइ से जे ओकरा लूरि बुझि रहतै तऽ और चिकन से अखन जे उ बजै छै उ ओतऽ ठाढ़ छै ओतऽ उ नै कहतै ये नै बाजियौ किछो आ हमरा माला लगतै तब से देखी। आँय जेहन बकलेलहा छै न भना मारतौ तब हमरा मन खुशी होतै। तऽ ई गप तू किया बजै छी? मारऽ लगतै तब तऽ ओकर मोन बढ़ि जेतौ तब तऽ मारबे ने करतौ। मारे नै छै मारे छै हमरा सब दिन खा देबी कि हम चल जेबौ? कबे मारै छौ रे तब की रे? तऽ एकरा माय लग के सब बाप लग फोन कर। बाप लग फोन करबै तऽ हम कहै दूसरा बियाह कर लेबै का? तऽ कथी भए गेलै? मारे छै तऽ मारे थोड़े तऽ दुलाल करैत लेतै के माय गै मारि के दुलार होइ छै रे। तू मारि के दुलार कले थली तऽ भेलै आब इएह कहलकै तऽ कथी भए जेतै? हम तऽ माय छियै तऽ हम तोरा जे छै से कोरा काह कर लै छलियौ तू हरान करै छली तऽ तोरा हम दुलार मलार करै छलियौ। दू चारि टा लसकि जाइ छै केहन भात केलकै से घोटे घोटे पानि पियऽ पड़ैया। ला तऽ भात लेतै तऽ लेतै मुँह खोज खोज दे मुँह के खोज देबै मुँह के सब अंदर चलि जेतै। हम कहिया गए? अरे तू छोड़ि दही कहै भात लसकि जाइ छै दुलार मुँह के खोज दै छियै रे बचेलाल। तू जे एकरा कोदारि लऽ के एलियन भात के ठूसै ला मुँह में खाय तो काम थोड़ा बत दादा खत गेलै ल ल ल आइल छै ने एहन छै ने से देखै छी। तू जे एते बजै छी आ तोर बहुरिया जे अल्टर काम केने छौ चाउरे भात पसा देने छौ आ तू जे ओकरा कोदारिक बेंट लऽ के एलियन ठूसै ला मुँह में रे उ घुरघुरबा जे सुनतौ तऽ घुरघुरबा की कहतौ जे हमरा बहुरिया के ओकर बहुरिया आबिते रहलै आ हमरा बहुरिया के मारैया। कथी करतै? माटि खुनि के तल में धुकि देतै हन। की करतै? आँय माटि खुनि के तल में धुकि देतै हन भात पर कथ मत खेतै तब तोर में ढुकतौ मारा पीटी ढूसम ढूस ढूसम ढूस हेतौ आ भिन भिनाउ जे मारि देतै ना तऽ आत्मा निकलि कऽ दुनू टा के मूड़ी के गोरबै वएह में। हम ठीती में के मन क्या का दाल में के भजाई में गंगा जी में का हम धान के मला लेबै। देखी केना केना बौ ओतऽ ठाढ़ भए कऽ सुनै छै ई केना केना बजै छै। अरे तोहर बहुरियो सुनतौ तऽ लड़ाइ करतै रे। ले हम चलि जाइ छियौ जो हम चलि जाइ छियौ चैन से खा नहि दैया कखनो। ले ना हम चलि जाइ छियौ तू बोल जो भाग। बाप रो बाप अखन तऽ आबिते छै ई लबका कनिया घरमे आ तब ये जे एतेक जे नाटक होइ छै तऽ ई कए दिन आब जोरमे बनतै एकरा सबके? आँय, कए दिन तरकारी आरमे बनतै? लगै छौ खर पतार आर उठा कऽ धए दै छौ। देखा, ओकरा बुद्धि नहि, लुरि नहि छै। तऽ अच्छा, तू ठीक बैठ छै। के आब दू जेहा दिन चारि बनेतौ दिन। ने सेहा हम खेलबो। आब आइ दिनसँ कुछो नहि बाजबो। हँ, नहि छै, ओ घिनास्टे करैके काम नहि छै। ओना जे बजबहक, कोनो नूनो रहतै, कहियो अनूनो रहतै, कहियो सिझलो रहतै, कहियो नहियो सिझल रहतै, तऽ ओकरा बैठ के समझा दहक, सिखा दहक, एते तरकारी पानि तऽ बड़ दहक। नीक बनल छौ, लेकिन तरकारीमे केश छलो, भात की लगै छौ करतै? चौरठे झाड़ि झुड़ि नहि लै छै छै। ने, कहि दिहन कनि लिबिया के भात करै लए आ तरकारी कनि नीकसँ बने बनबै तऽ लए से केश हम रहू। कहबह। जल्दी जल्दी खेती ने दे माँ खाइ लए, 4 घंटा जखन खाइ आब छथिन। खेबो करबै तऽ आब कहै छै जल्दी जल्दी खाइ लए। छोड़ि दहक, जते काले खेतै खा दहक। नहि चैनसँ बजह। खाइयो नहि दैय। तू नहि बजह, छोड़ि दहक, खा दहक, जते काले खेतै तते काले खा दहक। जा तू।